मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ हम एक अपना मैथिलीक स्नेही चैनल पर मे एकटा नव ब्लॉग लऽ कऽ आइ उपस्थित भेलहुँ हँ। आइ हम जे छै से कमला बलान तटबन्धके पश्चिमी कमला बलानके जे छै से पश्चिमी तटबन्ध देखेने रहौँ। आइ हमसब पूर्वी तटबन्ध परमे आयल छी। ई पूर्वी तटबन्ध जे छै से हमरा अपने मौजामे छै, हमरा सबके अपने पूर्वी तटबन्धके पूरब सेहो खेत छै। ई एखन जे लैंडस्केप देख रहल छियै, ई कमला बलानके पूर्वी तटबन्धसँ पश्चिमके ई लैंडस्केप देख रहल हेबै। तऽ आइ विचार भेल जे एकटा किछु इनोवेटिव चीज देखलियै हँ जे हमरा सबके बान्हसँ कमला बलानके पूर्वी तटबन्धसँ पूरब जे खेत सब छै, ओहि खेत सबमे जे छै से एकटा नया संकल्पनासँ जे छै से कृषक लोकनि काज कऽ रहल छथिन। तऽ ओ काज छियै अहाँके बहुत सराहनीय काज, अहूँ सबके देखऽके बाद बुझऽमे आयत। तऽ सबसँ पहिले तऽ ई देख देखा देखबऽ चाहै छी, ई कमला बलानके पूर्वी तटबन्ध भेल। इहो अहाँके पक्की भऽ गेल छै, देख रहल हेबै रोड एकदम पक्की छै, ओहि साइडसँ बॉर्डर लागल छै आ कम्युनिकेशन देख रहल हेबै जे लोक अबै जाइ छै, कोनो तरहके दिक्कत नहि छै। फर्स्ट क्लास ई रोड जे छै से अहाँके पक्की भऽ गेल छै। आब एहि साइड बॉर्डर नहि पड़लै हँ, ओहो बॉर्डर पड़ि जेतै, एखन निर्माणके प्रक्रियामे छै ई सब रोड। तऽ ई अहाँके नैसर्गिक सुन्दरता, अखन चूँकि बसन्त छै, बसन्तमे सुबह सुबह हमर मित्र छथि, हमर मित्र देख रहल हेबै, हमर मित्र छथि, ओ ओ हमरा सङ्ग आयल छथि आ कहलथि जे चलू देखै छियै। तऽ ई तऽ बान्धके देखेलहुँ, सड़कके देखेलहुँ, बान्ध सड़क जे छै से एहिठमा कतेक सुन्दर भऽ गेल छै ई चीज देखेलहुँ हँ। कम्युनिकेशन कतेक सहज भऽ गेल छै ई देख देखा रहल छी। देखियौ, कार सब अबै छै जाइ छै, कोनो तरहके दिक्कत नहि छै। सब तरहे जे छै से कम्युनिकेशन एतुका जे छै से सराहनीय कहि सकै छियै। तत्पश्चात आब मूल विषय पर मे आबै छी। मूल विषय ई भेल जे एहिठाम अहाँके हमरा सबके ई कमला बलानके आब ई पूर्वी हिस्सा भेलै, एकरा देख सकै छियै। कमला बलानके पूर्वी तटबन्धसँ पूरबके जे हमरा सबके जमीन छै से जमीन ई सब भेलै। तऽ एहि सब जमीनमे देख रहल हेबै जे पानि लागल छै। ई पानि जे छै से नेचुरल नहि छै, एकरा आर्टिफिशियल ढङ्गसँ एहिमे पानि बोरिंग चलि रहल छै। बोरिंग जहाँ तहाँ छै बोरिंग लागल, ओ बोरिंगसँ पानि एहिमे लगातार दऽ रहल छै आ एहिमे मखानके खेती कयल जेतै। मखान जेकि एकटा कहि सकै छियै जे दुर्लभ प्रजातिके बनस अपना ओतुका उपादान भेल। सब जगह एकर उत्पादन नहि लऽ सकै छै, लेकिन हमरा सभक जे ई क्षेत्र छै मखानके लेल परफेक्ट क्षेत्र छै। तैँ लए कऽ ई जे देख रहल हेबै ई ट्रैक्टरसँ जुताइ जे भऽ रहल छै ओहो पानिवला खेतमे भऽ रहल छै। कनिए जूम कए कऽ अहाँ सबके देखा रहल छी, देखियौ गौरसँ देखियौ कतेक सुन्दर ढङ्गसँ जे छै से आड़ि बना बना कऽ उचगर उचगर आड़ि बना कऽ आ सबमे जे छै से पानि जमा केलकै हँ। आब एहिमे जे छै से मखानके पौधाके रोपण कयल जेतै आ एहिमे निरन्तर जे छै से पानि दैत रहतै। देखियौ बहुत दूर तक ई खेती भेलै हँ, देख रहल हेबै बहुत दूर तक जे छै से ई खेती मखानके खेती ई बान्हके नीचाँमे जे छै हमरे सबके जमीन छै। एहिमे हमर कए गो खेसरा अछि, 2-3 गो खेसरा हमरा बुझाइए जे हमर एहि मखानके खेतीमे हमरो एहिमे इन्वॉल्व अछि। तऽ वएह चीज देखऽके लेल आइ एतऽ एलहुँ। तऽ विचार ई भेल जे ई चीज जे छै से देखियौ भारत गाँवके देश छियै आ गाँव जे छै से कृषि प्रधान छै। तऽ ई सब जे जमीन छै एहि जमीनके 1 साल पहिलेके इतिहास, 6 महीना पहिलेके इतिहास बता रहल छी जे ई सब बंजर तऽ नहि छलै, परञ्च अवांछिते चीज सब एहिमे रहै, कास पटपटी ई सब जे छै से एहिमे रहै। एकरा बढ़िआँसँ एहिमे खेतीबाड़ी नहि होइ छलै, ने धान होइ छलै ने किछु होइ छलै, कखनो काल मूँग भऽ जाइ छलै, ई होइ छलै ओ होइ छलै, इएह सब छलै एहिठमका। परञ्च अखन जे छै से आब ई अहीं सबसँ पूछै छी, एहन तरहके अगर स्टेप अगर लेलकै हँ किसान, तऽ एहि स्टेपके जे छै से सराहना करक चाही। ई सराहनीय कदम भेलै। ई अपना मिथिलाञ्चलके आगू बढ़ेबामे अपना देशके आगू बढ़ेबामे एकर जे छै से बहुत पैघ योगदान हेतै। सभगोटा जनै छी मखान एकटा एहन खाद्य पदार्थ छै जेकि एकर उत्पादन मूल रूपसँ मिथिलाञ्चलेमे होइ छै, आ सेहोमे एहि एरियामे जे छै से एकदम बिल्कुल परफेक्ट ई एतुका मिट्टी, एतुका सब चीज जे छै से मखानके लेल उपयुक्त छै। तऽ मखानके जे ई खेतीके लेल जे छै से ई जे प्रयास कयल जा रहल छै, एखन तऽ प्रयासे एकरा हम कहबै, लेकिन ई मूर्त रूपमे सेहो एतै, ओहो वीडियो सबके अपडेट देब। देख रहल हेबै, एखन हम जूम केने छियै, एखन देख रहल हेबै सामनेमे एकटा बोरिंग चलि रहल छै, निरन्तर चलि रहल छै, ओहि बोरिंगसँ पानि निकलि रहल छै। तऽ ई पानि जे छै से हम हमेशा निरन्तर एहिमे बनल रहतै, आ पानि जब एहिमे निरन्तर बनल रहतै तऽ मखानके उत्पादन हेबेटा करतै। ई एतुका जे छै से सर्वसत्य छै। हमरा सभक जमीन श्रोतागण देखियौ, ई मखानके अतिरिक्त जे आगू देख रहल हेबै ओहि साइडमे सेहो जमीन छै, बहुत दूर दूरमे बिजलीके पोल सब जे देखैत हेबै ओहि साइडमे जमीन छै हमरा सबके। तऽ एहिमे कमला बलानमे पुल भेनाइ हमरा सबके बहुत अपरिहार्य छलै, जेकि नहि भऽ सकलै हँ एखन तक। तऽ प्रयासमे इएह छी, सम्बन्धित जे भी मन्त्रीगण छथि हुनका सब तक जँ ई वीडियो जाइत होइ तऽ निश्चित एहि सब परमे कनि ध्यान देथिन जे बात ई गोरा बोराम प्रखण्डके बात गाँव भेलै आधारपुर पञ्चायतमे। तऽ एहिठाम जे छै से हमरा सभक देखियौ देखिए रहल छियै जे एहन तरहके एतेक मेहनतसँ एतेक पैसा लगाकऽ जे छै से ई खेती कयल जा रहल छै। मखानक खेती ओहिना नहि भऽ रहल छै, एहिमे बहुत लागत छै। देख रहल हेबै जे निरन्तर ट्रैक्टर जे छै से ओहि खेतके तैयार कऽ रहल छै। जहिना धान रोपै छियै आ धानके खेतके तैयार करै छियै ने, तहिना ओ ओहि खेतके तैयार कऽ रहल छै, निरन्तर ओहिमे ट्रैक्टर बढ़ि रहल छै। तऽ ई सब चीज जे छै से एकरा कहि सकै छियै जे ई एकटा कृषिमे क्रान्ति, कृषिमे क्रान्ति एलै हँ, आ ई एकटा शुभ संकेत भेल अपना मिथिलाके आगू बढ़ऽके, अपना मिथिलाञ्चलके आगू बढ़ऽके। अपना मिथिलाञ्चलमे किसान यदि समृद्ध हेतै तऽ निश्चित अपन मिथिलाञ्चल जे छै से एकटा नया आकार लेतै, आ नया आकार जे छै से अपना मिथिलाञ्चलके एकटा नव पहचान देतै। ओना तऽ चोरायल प्रदेशसँ हमसभ नहि छी, हमरा सभक मिथिलाञ्चल माँ जानकीके नैहर छियनि। तऽ आ राघव जी अपने बियाह करै लए आयल छलखिन, तऽ ईसब तऽ हमरा अहाँके मिथिलाञ्चलके इतिहास अछि। सङ्गहि अखन जे वर्तमान स्थिति छै मिथिलाञ्चलके, एहि वर्तमान स्थितिमे जे छै से हम देख रहल छियै जे हमरा याद अछि एक दिन मोदीजी एकटा कोनो स्पीचमे, डिबेटमे कोनो स्पीच छलै, ओहि स्पीचमे एहि चीजके चर्चा केने रहथिन। आ ओ आ सभगोटा जनैत हेबै जे मोदीजीके डेली फूडमे मखान जरूर रहै छनि, मखानके बड्ड प्रिय लोक छथि। तऽ हुनकर ई कल्पना छै जे अगर मखान यदि ई उत्पादित होइ छै ब्रॉड लेवलमे, बहुत बढ़िआँसँ एकर उत्पादन हेतै, तऽ एकर एकटा ब्राण्ड देल जेतै, एहिठमा ओकर प्रोसेसिंग यूनिट बैसायल जेतै, आ ओहि मखानके जे छै से अन्तर्राष्ट्रीय स्तर परमे सब देश तक पहुँचायल जेतै। जेना स्नैक्सके रूपमे अहाँ सब खाइ छियै, आलूके चिप्स खाइ छियै या विभिन्न तरहके आर नमकीन सब बला चीज सब खाइ छियै, ओहिना यदि पैकेटमे एहि मखानके मतलब प्रोसेस कए कऽ अहाँ सबके अगर भेटत तऽ आरामसँ खेबै, खूब बढ़िआँसँ खेबै। एहि दुआरे जे ओ पौष्टिक सेहो छै, एहिमे सब तरहके जे छै अगर बायोलॉजिकल एनालिसिस कयल जाय तऽ मखानमे लगभग सब तरहके जे छै से मिनरल्स, विटामिन्स आ आर जो सब तरहके जे छै से एहिमे आवश्यक तत्व जे छै से एहिठमा एहि मखानमे विद्यमान छै। ताहि लए कऽ मखानके एकटा जे छै से श्रेष्ठ आहारके रूपमे कहि सकै छियै। एकर खीर बनबै छियै हमसब मखानके। ओनाहियो अखन तऽ मानि लिअ हमरा सबके अपना खेतमे ई काज सब शुरू भेल हँ। हमरा सबके इतिहास कहैया जे पहिने गाँवमे पोखरि सब खूब छलै, तऽ पोखरिमे जे छै से मखानके खेती होइ छलै। पहिले पोखरि सबमे मखानके खेती अखनो हमरा इलाकामे कए गो आर गाम, दोसर दोसर गाँव सबमे देखै छियै पोखरि सब छै, तऽ ओहिमे मखानके खेती होइ छै। परञ्च ई खेतमे जे छै से एहि तरहके प्रयास कए कऽ मखानके खेती, ई एकटा अभिनव प्रयोग भेल, ई एकटा आदर्श प्रयोग एकरा हम कहि सकै छियै। आ एहिमे जे छै से ई प्रयोग जे छै से हमरा बुझाइए जे सफल हेतै, एहि दुआरे जे ई बहुत ब्रॉड लेवल पर मे ई काज कयल गेलै हँ। देख रहल हेबै जे कतऽ तक, कतेक दूर तक ई पानिके प्रसार देख रहल हेबै। जतऽ जतऽ पानिके प्रसार छै बुझियौ जे मखानके खेती एहिमे हेतै, एहिमे सिर्फ मखानके खेती हेतै। तऽ मिला जुला कऽ कहि सकै छी जे ई एकटा बहुत बढ़िआँ अपना मिथिलाञ्चलके हमर मिथिलाञ्चल, अपना सभक मिथिलाञ्चल आगू बढ़ि रहल यऽ। एहि एकरा कहि सकै छियै जे ई एकटा अपना एहिठामका शुभ सङ्केत भेल जे मिथिलाञ्चल बहुत आगू जा रहल यऽ। आ हमरा अहाँ सबके उद्देश्यो इएह अछि जे मिथिलाञ्चलके लोक किए बाहर जेतै। यदि यदि एहि तरहके खेती अगर हर आदमी करतै, एहिमे देखियौ, एहिमे दूटा चीज हेतै। किछु दिनक बाद एहिमे एखन तऽ मखान हेतै, आ किछु दिनक बाद यदि मखान अहाँ हटा देबै तऽ एहिमे मछली पालन सेहो अहाँ कऽ सकै छी, आरामसँ कऽ सकै छी। कनि आओर मिट्टी हटा दियौ तऽ एहिमे मछली पालन सेहो अहाँ कऽ सकै छी। आ मेड़ परमे जे छै से अहाँ प्लान्टेशन लगा कऽ दियौ तऽ आब देखियौ कतेक सुन्दर एकटा ई खेतके जे छै से रूपरेखा तैयार भेलै हँ। तऽ ई एकटा बहुत बढ़िआँ, एकरा हम बारम्बार कहि रहल छी जे ई एकटा अपना मिथिलामे कृषिमे जे क्रान्ति, एकरा कहि सकै छियै जे अपना मिथिलामे कृषिमे क्रान्ति भऽ रहल यऽ, आ ई क्रान्ति अपना मिथिलाके आगू बढ़ायत। तऽ एहिना हम अपडेट सब अहाँ सबके समक्ष हम बीच बीचमे रखैत रहै छी अपना आसपासके लैंडस्केपके, खेत खलिहानके। तऽ अखन खेतके ई जे दर्शन करा रहल छी, ई भेल कमला बलानके पूर्वी तटबन्धके पूरबके हिस्सा, आ ई पूरबके हिस्सामे जे छै से हमरा सभक खेत जे अछि, एहिमे जे छै से ई मखानके खेती। हँ, हमरा सबके ई देख कऽ बहुत बढ़िआँ आइ लागल हँ। तऽ हमहूँ आइ जे छै से एहिठमा जे छै से एक दिन आओर आयल छलहुँ, लेकिन ओहिसँ पीछेसँ हमसभ घुरि गेल छलहुँ। आइ प्रयास जे केलहुँ हँ तऽ आइ ई वीडियो अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। आग्रह इएह जे एहि वीडियो सबके पलखतिमे देखू, आ पलखतिमे देखलाके बाद अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर सेहो करू। जाइत जाइत सिर्फ एके गो बात कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग। जय मिथिला, जय मैथिली।